अपने सब 9 करोड़ मैथिली भाषी के लेल एकटा शुभ समाचार। अब अपने सबके बता दी कि जे अहाँ सब फेसबुक चलबै छी, व्हाट्सएप चलबै छी, ट्विटर चलबै छी, विभिन्न माध्यम से सोशल मीडिया पर जुड़ल रहै छी, लेकिन जब अहाँ सबके कोनो कमेंट करऽके हुए, मैसेज भेजऽके हुए होइए तऽ अपन भाषा मैथिलीके इनपुट जे अहाँ लिखै छियै ओहिमे कीबोर्ड पर नहि अबै है। से दुखद बात छल। हमरो लगै छल कि जे ओतेक 9 करोड़ मैथिली भाषी होइतो अपन भाषाके सपोर्ट जे है से कीबोर्ड पर होबाक चाही। तब अहाँके बता दी कि आब कीबोर्ड पर मैथिलीके सपोर्ट आबि गेल। ओना तऽ आओर भाषाके सपोर्ट सेहो आयल, लेकिन मैथिलीके आयल, ई मैथिली भाषीके लेल शुभ समाचार है। तब अहाँके चलू आब व्हाट्सएप पर जाकऽ अहाँके देखा रहल छी कोनो मैसेज लिख कऽ। आब एहिठाम देखियौ हम मैथिली सेना चूज कऽ लेने छियै। अहाँ जायब जकरा मालूम है ठीके, लेकिन जाउ लैंग्वेज इनपुट देख रहल छियै हिन्दीमे कयल अइ तऽ अहाँ जे से मैथिलीमे, तऽ अहाँ अंग्रेजीमे छी तऽ अहाँमे लैंग्वेज इनपुट हैत। ओहिमे आब ताहिके बाद जे बटन ऑन करऽ चाहै छी जे भाषाके से कऽ लेबै आ ओ चालू भऽ जायत। जेना हिन्दी मैथिली देखियौ कऽ कऽ हम अहाँके देखा रहल छी, अहाँ सबके मालूमे हैत। आ जब पहिले बेर अहाँ जे है से भाषाके लेबै तऽ अहाँ देख सकै छी स्क्रॉल डाउन करैत जाउ, लैंग्वेजके जे इनपुट अंग्रेजीमे अगर उपयोग करै छी तऽ हैत। तऽ ओहिमे अहाँ नीचा जाइत जाउ जाइत जाउ, सबसँ नीचाँमे अहाँके मैथिली मिलत। हमरामे तऽ मैथिली डाउनलोड कयल नहि, तेँ जे है से नीचा नहि देखायत। आ अहाँमे अगर नहि डाउनलोड कयल अइ तऽ देख सकै छी तीरके निशान है नीला प्रकारके बनल, जे भाषा अहाँके उपयोग करऽके है ओहिमे जाकऽ ओकरा एक बेर पहिले बेर अहाँके डाउनलोड करऽ पड़त। ताहिके बाद अहाँके दोहरा कऽ डाउनलोड नहि करऽ पड़तै। एना जाइते जाइते देख सकै छी बहुत रास नया भाषा सेहो आबि गेल अइ। आ एहिमे भोजपुरी भाषा सेहो जे है से आबि गेलै, अहाँ आगाँ देखा रहल छी। आ जे भाषा अहाँ उपयोग करऽ चाहै छी ओ भाषाके जे एहिमे जाकऽ डाउनलोड कऽ लिअ आ आब आसानीसँ जे है से एकरा अपना भाषामे, ओना नेपाली भाषी या हिन्दी भाषी सब कोइ देवनागरी लिपिके उपयोग करै छी आ वएह अबै छल, ओना मैथिलियो देवनागरी लिपिमे आयत, लेकिन आब जे है से आसानीसँ अहाँ कोनो चीज लिख सकै छियै। देखियौ भोजपुरियो छै, तऽ जे भाषा अहाँके चाही एहिमे ओकरा सामनेमे जे तीर बनल अइ डाउनलोडके देख सकै छियै नीला प्रकार, ओकरा क्लिक करियौ। पहिले बेर अहाँके डाउनलोड करऽ पड़त, ओहिके बाद अहाँ लैंग्वेज अपने आप आगाँ ऊपरमे जाकऽ शो करत। आ जे भाषा अहाँमे लिखऽके ओ भाषा ऑन कऽ दियौ, इंग्लिश हिन्दी या नेपाली या जे भाषा अहाँके ठीक लगैए, ई बात अहाँ सब जनिते हैब। आब चलू अगाड़ी जे है से आब लिख कऽ अहाँके देखा रहल छी कि कतेक सुविधा हेतै आब ई अयलासँ। आब देख लियौ ई कोनो व्हाट्सएप पर खोलि देलियै, अगर मैसेज लिखऽके देखियौ अहाँ बटनसँ लिखो सकै छी, सेहो लिख सकै छी। आ बटनसँ अगर नहि लिखऽ चाहै छी तऽ अहाँ जनै छी जे मैक बनल अइ गूगलके, ओहिपर मैक जकरा क्लिक करियौ, अहाँ बजबै। पहिले जे है से पहिलेओ बजलासँ होइ छलैए, लेकिन जे मैथिलीके सही सही उच्चारण कऽ कऽ ओ नहि लिख पबै छलै। आब देखियौ हम अहाँ बजलियै, ई तऽ नहि सुना रहल यऽ, अपने सब मिथिलावासी लिखलियै। ओहिके बाद हार्दिक शुभकामना। देखियौ लिखा गेलै जे कुछ। आब जे है से मैथिलीमे अगर अहाँ सेलेक्ट केने छियै तऽ जे कुछ लिखबै आसानीसँ लिखा जायत। तऽ ई एकटा विशेष जानकारी अपने सबके बीचमे लऽ कऽ अयली। आ अहाँ सब जनिते छी कि हम एहि प्रकारके विध शुभ समाचार मिथिलाके साथे मिथिलाके तीर्थ दर्शन साथे कॉमेडी हास्य व्यंग अबैए, से अहाँ सब जनिते छी। हमसब छी मिथिलावासी पेजपर, जब फेसबुकपर छी तऽ आ यूट्यूबपर छी तऽ हमसब मिथिलावासी चैनलके सब्सक्राइब करू। आ जँ फेसबुक पर देख रहल छी तऽ अहाँ वीडियो देखै छी, ओहिसँ ऊपरमे लिख कऽ अबैत हेतै पेजके नाम हमसब छी मिथिलावासी, ओहिपर क्लिक करियौ आ फॉलोके जे नीला बटन देख रहल छी ओकरा दबा दियौ। अहाँके कोनो खर्चा नहि हेतै, हमरा सङ्ग जुड़ि जायब आ जेनाहि अगिला वीडियो डालबै अहाँ तक पहुँच जेतै। आनन्द लैत रहू। अखनके लेल बस एतबे।